कतेको गोटे मैसेज केने छलथि जे मलपुआके रेसिपी बताउ दीदी। तऽ अखन हम अहाँ सबके मुँहेसँ बता दै छी। जखन हम बनबऽ लगबै तऽ वीडियो शूट कऽ कऽ सेहो हम अपलोड कऽ देब। तऽ हम जेना बनबै छी से अहाँ सबके बतबै छी। तऽ जेनाकि मानि लिअ जे कते बनेबै ओ तऽ हम अहाँ बुझिते छी जिनकर जतेटा परिवार अछि। तऽ मानिके चलू जे 250 ग्राम मैदा लेलहुँ तऽ ओहिमे अहाँ 50 ग्राम अगर चावलके आटा दै छियै, अरबा चाउरके आटा, तऽ ओ बेहतर होइ छै। अगर नहि उपलब्ध रहत अहाँ अगबे मैदोके सेहो बना सकै छी। आओर ओहिमे जतेक ड्राइ फ्रूट होइ छै ओकरा महीन महीनसँ काटि कऽ ओहिमे अहाँ दऽ दियौ। आओर 250 ग्राम मैदामे अहाँ 50 ग्राम चीनी दियौ। मीठो अहाँ अपना हिसाबसँ दऽ सकै छी, लेकिन अगर बेसी कनि मीठ भऽ जाइ छै ने तऽ ओ अहाँके कनि छनैमे दिक्कत करै छै। बहुत ज्यादा मीठ नहि हेबाक चाही। तऽ अहाँ 50 ग्राम चीनी दऽ दियौ आओर ओकरा बढ़िआँसँ कनि फेन दियौ, ओकर घोल बना लिअ। घोल पतले, बेसी जतेक मोट रहत ने तऽ ओतेक ओ से मोट रहत आओर ओहिमे कनि गुद्दा जकाँ रहि जायत अन्दरमे। अगर पतला रहत तऽ पातर पातर अहाँके हैत। आओर छानै लेल अहाँ से घीके उपयोग कऽ सकै छी आओर रिफाइंडके सेहो उपयोग कऽ सकै छी, जिनका जेना जे सुविधा हुए। आ बस ओकरा अहाँ छनबै ने, एकटा जहाँ कि ओहिमे देबै ने तऽ अहाँके अपने पता चलत कि जे बहुत पतला भऽ जायत तऽ छिटकऽ लागत, उड़ऽ लागत। तऽ हल्का सा ओकरा आओर ओहिमे हल्का सा मैदा छीट कऽ ओकरा अहाँ गाढ़ा कऽ लेब। अगर बहुत मोट रहत तऽ अपने अहाँके पता चलऽ लागत। बस कनि चिक्कन लोहियामे, जे लोहियाके बहुत यूज केने रहब, नया लोहियामे कनि दिक्कत करै छै। तऽ बस इएह।